कि हमर घर वाला जे नाश्ता क के ठेला चलबा चलि जेतै तहने फोन करब न कला ते फोन करे लगै छी। हां का फोन है? का फोन है? ये ककरो फोन छै अहाँ के मतलब या आय केकर फोन छै? नेहरा के फोन छै। अहाँ के तो रहते दिमाग में सको घुसल रहैया। हमरा संग रुकल। हां तो कथी आ क्या से बतिया दी तू? ककरो से बतिया छै तोरा मतलब छौ कि हम ककरो से अखने तू बतिया? फोन पर कहलियन घर वाला चल जाता है यहाँ या। देखी हमर नहिरा के आदमी सब आवे वाला है भंडारा है बगल में तहां तो हम कहल कि हमर घर वाला जाहे वाला है तो आइ। गे तोरा त मन कर रहे हो की आय एक दूसरा ई मतलब छोड़ के दूसरा मतलब कॉली। ओ तोरा जैसा नहीं छै हम। हाँ, हाँ। त कोन एली त कथी कोन एली हम? आँय? कि अहाँ सुबह कथी सुबह है? में रोटी स्वाद रोटी तरकारी दिए के चाही तोरा जे मुर्गी याद छुड़ा देला। ए रोटी तरकारी हम सब दिन दिए रोटी तरकारी बना के हम खाना बने वाला नौकर नहीं चाहिए। तब ही नहीं। हिनकर नौकर नहीं चाहिए। हम कमाई खटाई छी करोड़ तोड़ै छी तोरा त गरमे गरम बना के दिए के चाही। हां त कमा कमा अब से से खाना पूरा बना के मुई खा धऽ देला सकै छी कि हन नहि? माल जाल नहीं। किया नहीं धऽ देबै? रातिो में रोटी बनाओ दिनो में रोटी बनाओ कथी मशीन छी हम की? वो बात छोड़ हम कुछो खा लेली बात खत्म है लेकिन फोन के कर छले क्या से तू बतिया छला अखनी? ये हमर नहिरा के फोन छै नहिरा के कते बेर अहाँ के कहू फेर? भौजाई हमर कहै छलै बुझनी ठीक छै न? हम कहल हां ठीक मुंह पर छै। एने ना ओई नहीं चला एना में आंख में ओंगे घुट ढुक जात त हमरा। ठीक जेतै त की भऽ गेलै? आरो आन्हर भऽ तू जाइ। त चाहै छै कि से हम मरि जाए। हम त चाहबे मरि करै जाए। छियै। त मरे खुला चाहबे भरि करै रह। कि आन्हर भऽ जाए जे हमरा जान में रहे लागल ई दे ऊ दे ई कर ऊ कर। अहीं तो कैसा मुंहे लागे ना को जे अथी भऽ जाए है का दुर्लभ ले ले तू ही घर में रह। हां हो। हमने त कथी बना ली है एक थरिया उबार के खा किया लिया। नहीं खाएब हम? हाँ। हम किया नहीं खाए? बुझा खाइते कलिया हर हर खटखटी मौगी करे लगे या खाइते कलिया हर हर दिमाग के खटखटी खराब पकड़ रखी दैया हम कहीं मर्दावा के। देखै छै दोसरा के मौगी सबसे से के बैठा के बढ़िया से खुएला पुएला हैं पंखा डोलेला एकरा त बुझाइ वहां देख के झांक पड़ जाइ का। रहिया तू ही घर में जाइ छी आ भरि दिन ठेला चलेबो हम आ बाजारे में रहबै तोरा के कहतौ हमर बात बात सुहानते नहीं लगे नीके नहीं लगे हमका। हां जाइ छी आ बना के खो खो बना के। अहाँ के रहैया त दिन भर हमरा रहैया हरान हरान कइने। आ देखै छियै फोन कऽ के। हेलो। हाँ हेलो। हाँ चलि गेल हमर घर वाला। चलि गेल? हाँ चलि गेलै श्रद्धुआ। त की करिए आबू अहीं के घरे? याओ ने ये ई पूछे वाला बात अहाँ के त कहने छली कि चलि जात मर्दा त आ जाय। अच्छा ठीक छै आबै छी हम अखन। हाँ जल्दी आओ जल्दी आओ। हाँ ठीक छै राखू। ठीक है राखू आबू। बाप रे आ जतै हमर लवर त दिल के बात हम कहबै आ ओ अपन दिल थामि के हमर बात सुनतै कते नीक लगतै। बहुते दिन के बाद हम मिल रहल छी हमरा त मन व्याकुल भेलै कि कभी से आ जाए। यस्या जी छियै यै यस्या जी बुझो हमर घर वाला नहीं मिलै छै आ हमरा घर आयल छै दूगो मोटका मोटका मर्दबा आ उ कहै है फॉर्म भरे लागी। हम तो छियै औंठा छाप आ जियो वाला आयल छै आ जियो के सिम लागल छै हमरा घर वाला के मोबाइल एनी हम कतऽ खोज। ढोरवा भाईजी छै ढोरवा भाईजी यो ढोरवा भाईजी घर पर गेली कि हार खटखट मौगी करे लगै है। आय ढोरवा भाईजी आ की कहै छी हमर कनिया? घर वाला के देख लिअ। अरे घर वाला के हम केना के देखब? हम त अपने घर वाली से परेशान छी का। आय? हमरा घर आयल छै दूगो मोटका मोटका मर्दबा कहीं जियो टेक लेबै हमरा फोटो घिचतै त हमर घर वाला छिते नहीं छै त हम केना अपन फोटो घिचैयै? आँय ओ। त देखलखिन त बजथिन ना। फोटो घिचला आयल हन घर पर? हाँ हमरा डर लगे मोटका एखन मोटका ऑफिसर मर्दबा होता ये अखनी आवास वाला फोटो सब घिचा है गांव घर में बुझलियै? नहीं कहल कि 1.5 लाख रुपया देबै उहे जियो टेक वाला आयल छै आ जियो के सिम लागल छै हमरा घर वाला के मोबाइल तो हम केना कतऽ से खोजी अपन घर वाला के? त हम हमर कहाँ घर वाला देखलियै हन? मिलबो नहीं करै छै कतऽ खोजी नहीं खोजी कथी के जाने गेलियै। हम नहीं देखलियै हन घर वाला के बुझलियै? ओइ आ देखब त हम कहि देब बुझलहुँ? ठीक छै हम जाइ छी खोजे। यस्या जी छियै यै बुझियौ हैं एकटा शायरी है मौगी के जे देख के याद पड़ि गेल हैं कहल के हमको भुला दे वो जमाने में गम नहीं हैं वो हमको भुला दे वो जमाने में दम नहीं। हमार मौगी रोज वहाँ पोता कहता है फिर भी हमको कोई गम नहीं। बुझियौ ई बेचारी के कते प्रेम है से से जे घर वाला के खोजने घूरे है आ हमर धोथिया 50 टा गाड़िया पड़ि जाइए खाइत कलिया गाड़िया पड़ि दैया का अलग अलग बात होइए का मर्दवा मौगी के की करू की नहीं से नहीं जाए किस्मत में लिखल है जे रोड़ा त कहाँ से मिलते ब्रेड पकौड़ा। श्रद्धुआ कहै छी बौआ ये कतौ जरे मरे कटे ओहिसँ हमरा कोनो मतलब नहीं। हमरा मतलब ये दुनिया में सब पूरा दुनिया में त सिर्फ अहाँ से मतलब ये। तब तो बढ़िया बात छै। हाँ अहाँ हमरा मन के अंदर तक डूबल छी, तते नीक लागै छी हमरा, तते अहाँ पसंद छी जे की कहू। अहाँके जे देखै छी तऽ हमर मन खुशी से गदगद भऽ जाइए। हमरा कोई बात के गम नहीं है। हमर जे साँय छै बौआ, मरै जरै कटै चाहे कतौ जाए, ओकरा से तऽ हमरा एक रत्ती मतलब नहीं है। अगर हमरा ककरो से दुनिया में मतलब छै तो छी अहाँ। आ हमरो हमरो ककरो से मतलब है तऽ छी अहाँ, एहि दुआरे कि हम सबसे ज्यादा प्यार अहाँ से करै छी। हमहूँ तऽ ओहने। हमरा अगर के कोई अगर सबसे ज्यादा पसंद यऽ, अहाँ तऽ हमर आत्मा में समा गेल छी। मन तऽ करैत रहे कि अहाँ हमरा 24 घंटा सामने रहू, लेकिन अहाँके एगो बात देखैत रही। कहू? कहू ना। हमरा डर लागैत रहे अहाँके घर वाला से। ओकरा से किया डराबियौ? हम छी ना, हम ना अहाँके बजबै छी। घर वाला हमरा कथी करतै? हाँ से तऽ बात सही छै, अहाँ छियै तऽ कोन बात के गम, कोई कोनो बात के गम नहीं। नहि। हाँ, एनाहिते अहाँ एक दूसरे से मिलैत रहू और दिल के बात कहैत रहू। अहाँ से जहिया मिल लै छियै ने तहिया हमर दिन जे है से एकदम हंसी खुशी में रहै छै। ये बौआ हंसी एकटा खुशी बात में। कहू? हाँ। कहिया तक अपना सब छुप छुप कऽ मिलब? हमरा तऽ मन करैए कि जे दुनू आदमी भाई के शादिये कऽ लेती। भाई के शादी कऽ लेबै? हाँ तऽ की बुझी, अरे हमर दिल के बात अहाँ बाजि देली, हमर दिल के बात हमहूँ इएह चाहै छी, लेकिन हमरा कनी दिन के टाइम दिअ, एकर बाद जे है से अपना दुनू गोरा हमर घर वाली के बात लग। हाँ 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 कनिया, हाँ हाँ कनिया बोलू ना, की कहै छियै? हमर घर वाला के देखलियै? देखी तऽ जेना अहाँ ओनाहिते छी कि अहाँके घर वाला छूटैया हमरे अंगना में दौड़ कऽ अबै छै। गै माँ के कखिन से हम खोजै छी, हमर घर वाला नहीं मिली हमरा। तऽ नहीं मिले तो कहीं काम काज में गेल होतै, अभी कटनी खोटनी के दिन है तऽ कहीं खेती कौन पथारी काम में गेल काज होय। कर रही है? मारे कोरिया कमाई ने तऽ शौकीन या काम काज करना पड़तै। देखियौ अहाँके घर वाला सन तऽ लोक के घर वाला नहीं, अहाँ घर वाला के कहै छी कोरिया छै। देखियौ ओन्हिए बाड़ी झाड़ी में होय। जाइ छी देखे लागी तेना बोजी से घर वाला तब तऽ किस्मते जरल है जो ऐसन घर वाला, उ तऽ हमरा चाही। अहाँ चलि चलि गेलै? चलि गेलै। की कहू, बड़का परेशान छी हम एकरा से। मन तऽ हेती ठोठ दबे के आ पूरा माटि में रगड़ू ओकरा। नहीं नहीं ओना छोड़ दी, ओना जे करबै तऽ पुलिस उलिस में केस भऽ जाता, हाँ हमरा से दूर भऽ जाए। पुलिस में केस हो हाँ, कुछो में। सबसे नीक तरीका यऽ जे कहली हम से ही। अपना तऽ अपना सब अपना एनाही वहाँ के घर वाला अखन एबे नहि करते, अपना सब एकदम वहाँ ही करबै ना। सच में कहै छी, हाँ। अहाँ तऽ हमरा बड पसंद छी। चलू ना घर में कथी घरे में। इंतजार करै छी, आ जाउ। कहाँ गेलियै? बोलियौ। देखते मात्र मम्मी बुझाइ के बाई लगा लेलकै। सुन्दर लगै छै। बड नीक लागै छै ये, ये हमरा। आ लिया या तरकारी लेलहुँ हन, परोर खरीद कऽ, परोर खरीद के लेलियै हन। बाप रे, एहिना हमर सबके जिंदगी कटैत रहे सुख आराम में। ई मन अहिना क्या साइड से हाँ, ई करले हन का? आँय? सोना के नाक में का एगो दी। ए तऽ दिन किया? किया लेट करै छी? ला दू न तऽ। हाँ, लाइट दे। और हमरा तऽ हमर सब फरमान। बाप रे बाप, ई तऽ बनुकवा संगे बतिया रहले हमर बौ। आँय? आ उहो घर बंद कऽ कऽ। जरूर कोई बात है, जरूर कोई बात है। ये हे मम्मी, एक बार खोला गे। बाप रे, रे बनुकवा, रे तू हमर घर उजाड़ में तू लागल छा। हमर घर तू उजाड़ में लागल छा। आँय? ये खाली मारै छियै। की बात? की बात छल हमरा संगे तू चल घर में? ये खाली मारै छियै, भाई तऽ ढील हराबै ला आयल छलैया। तब ढील कटै छल तऽ। मौगी खतरनाक छी ना। तू ने बात कर, तू ने बात। सही में ढील रे ले। के बारी बंद कऽ केना बोल तू की कहै छल? हाय, के बारी की कहै हमर बंद भऽ गेलैया। मौगी लब लगने बात उसी में लबड़ी छा तू, लबड़ी छा। जाके तऽ खाली मन बात। में सके रहिया। बात की बात? काले छोड़ के बात कर, काले छोड़ के बात। छोड़ के बात खराब बात भऽ करियौ जेतौ, बात खराब भऽ जेतौ, कहि देलियौ। रे रे तू हमरा बहू के बसाय में लागल छी, तू बसाय में लागल छी। कैसे वो घर उजाड़ दी रे, उजाड़ दी एकर घर। हाँ? मोबाइल में सिम खराब भऽ गेल रहै, सिम लगबै छलियै। ओना फोन सिम नहि लगै छलै, नहि अबै फोने छलै, नहि नहि जाइ लगै छलैया। रे पति तहा चलन विचार नहीं हो कनको। हाँ? ते दुआरी मौगी नीचा नीचा आ तू, नीचा। की तऽ एना केला करै छै? तू यह दुआरे हमरा संगे जो अथी करैत रहै छी, खटपर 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 जे मर्दबा के जे बात कऽ के बेला देब आ हम जे यारवा भता संगे बतिया गे। हाँ? समझ विचार नहीं हो। चुप रहू अहाँ, बेसी बाजू नहि। हम चुप अहाँके रहू। तऽ मन में गंदगी भरल रहै। भौजी, हम अहाँके कुछ केलु? नहीं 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 नहीं, एहन कर सन छै नीक आसा तो कोई हेबे नहीं करे। बेचारा एहन सीधा साधा हाँ, बेचारा। बड़ नीक है, साधु साथ नहीं हूँ, साधु सन। तऽ छै नहि तऽ कथी? ए तऽ से तोर खराब हौ आ यारवा तोर ठीक हौ का? नहीं। ए सर बारे, चल। देखा, हाथ नहीं खोजने लगाबो। घुरै हौ, आँय? आ तू ओतऽ जा कऽ हमर बौ संगे रंगलरिया बनबै छी? रंगलरिया? चल, चल तोरा हम बोलल रहै छौ, ओतऽ तोरा बहुत सीधा कर। हमरा बोलल कोनो बात नहीं बजे, कहि देलियै भैया। हमरा बात चल, बारी हमरा बोलल नहीं कुछो बजे। की